जे बेटी के बियाह कैली तकरो टेंशन यऽ हमरा माथ पर, जे कुमार छी तकरो टेंशन यऽ। हाँ। अहाँके बेरी बेरी कहै छी, अहाँ जाउ नौकरी करू, कतौ खोजू नौकरी करू। कहिया ई माटि के सरियेतै बुढ़बा, नीप पोति कऽ चिक्कन करि देबै। कथी भनर भनर केने छै? देखै नहि छी, एक रंग नहि छै, झाड़ुओ देना नहि होइ छै, नहि निपनाइ ओरियाइत रहै छै। गोबर माटि के होतै नीपै के गे। हमरा तऽ अंग लगा के बहारै छी। आब केहन के बहारबै गे? ओमहर किया जमा करै छै, नीक जकाँ दही ने। एने देखै नहि छी, दै छियै माटि कतऽ फेकतियै? दिन काट लेबही की? आँय, आधा अंगना बहार के। बाहर छौ, काजो करैत रहै छौ तऽ तो। दीदी कहाँ? दीदी घर में छै। कथी कहै छी? कथी घर में रहै छै? ये सुतल। माय, हाँ। कने छै ना? कोन? कहलियै अंगना घर काटि देलियै, बर्तन धो देलियै। हाँ। आ हम आबै छी कनि खेल। बर्तन हम माजि देलियौ, जते कहि हम खाना भी बना देलियौ। भर दिन बौआइत रहै छी, कतऽ जाइ छी, की करै छी, हमरा नहि बुझाइए। कनि आबै छी खेल कऽ। कहाँ जेबी? अपना बहिना लग नहि जेबै? जाइए शाम में, अभी नहीं जो। ना। ये तऽ रोज रोज बहिना से मिलना जरूरी रहै छै? आँ? सुन ना, आबै छी कनि जेबै गाछ। 2 दिन 4 दिन पर लोग जाइ छै, भेंट कऽ के चलि अबै छी। नहि, आबै छी, टिकला खा के आबै छी। जल्दी आई हे। हमरा लगा कहिए। हाँ, खो ने जे पेट में दर्द होतौ। अभी आम के समय तऽ खेते नहीं टिकला। आइ बाबू खेबही अबै खाना। छौ ने तऽ कहै छै छौरी के चाल बेचाल भेल जाइए, हमरा न बुझाइए कि ई आब ज्यादा दिन रहतौ, कियाकि देखै छी अङ्गनामे एकरा एको घड़ी पैर नहि रहै छै। आ पाइ कौड़ीके बियाह होइ छै, तोरा तिलक दहेजमे के पाइ जे रहि गेलौ तेँ ने ई मेहमान माय एहना केले छौ, तोरा छोड़ले छौ। तऽ तोरा तऽ पेट कहुना कहुना भरै छियौ, सालमे 2 बेर कपड़ा पहिरै ला कोनो उपाय कऽ के देबे करै छै। छौड़ीके की करी? चलि एली? हाँ। की बैठो भेल? बाबू। की दुनू माय बेटी गप करै छी? नहि की करियै? कुछो, बतियाइ छी। हँसी मजाक तऽ नहि कऽ सकै छियै, विपत पड़ल छी तऽ विपतेके गप करबै ने। कथी अहाँके विपत पड़ल अछि? हैं? चुपचाप बैसू आ हमर गप सुनू। हम किछु नहि सुनऽ चाहै छी अहाँ से। आब हम जे बाजब से अहाँके सुनऽ पड़त। यानी अहाँ जे बजबै से हम खाली हाँ, सुनैत सुनऽ रहब, पड़त। बहुत किछु बाजब नहि। छौरी के बियाह दान करबै कि नहि करबै से ने पहिने कहू। बियाह दान करबै हाँ। कि नहि करबै? ई कोन बात भेलै, बियाह दान करबै कि नहि करबै? बियाह दान नहि करबै तऽ ओहिना रहतै? तऽ बैठो ना बाबू। बियाह दान पाइ के होइ छै कि खाली छौड़िए के होतै, कहियौ ने। हाँ तऽ की करियै हम तऽ? हैं? बाप रे बा, घरारी छोड़ के दोसर किछो छितो ली छी जे बेच के हम कऽ लियै लागल छियै अपने। व्यवस्था मे, व्यवस्था हेतै तऽ बियाह हेतै ने। जिंदगी भर व्यवस्थे करबै? आँ? है तऽ कोन जे छै से जब उमर पैर में भागल के जा रहल चप्पल छै। आ माथ में के पगड़ी टूट जाए तकरा बाद व्यवस्था तू करब। दुनू खाली झगड़ा करबी हाँ? सब दिन। एकरा बियाह में जे तिलक दहेज सकार के नहीं देलिए तें ना मेहमान में एकरा एतऽ छोड़ने छियै 2 साल 3 साल से। आ ओहि छौड़ी के नीक जकाँ देले के बियाह नहीं करबै तऽ ओकरा छोड़त तऽ की करी? तऽ शांत छी जे घर में पेट में खाइया रहैया, लेकिन उ छौड़ी नहीं रहऽ वाला छी। ओकरा जे ठगायत अगर घर दुआर तऽ उ छौड़ी दोसरे तेसरे कऽ लेत। अरे तऽ हम की करियै कहू ना? की नहीं करियै, मर्द जाति छी, जाउ कतौ कंपनी तम्पनी में काम देखियौ, नौकरी करियौ, नौकरी करके पाइ व्यवस्था करू आ तकरा बाद छौड़ी के नीक जकाँ बियाह कऽ दियौ। यानी हम अब काज करू? हैं? ना। ए हमर उमर ई सब काज करऽ के? अहाँके आँय? उमर यऽ भर ढीर खाय के आ चित्ते दूरा पर खटिया पर सुतऽ के। जब तक गार्जियन के बाल बच्चा नहीं निमहै छै तब तक ओकरा बुढ़ापा पर ध्यान नहीं रखऽ के चाही। तब तक समझी कि हम यंग छी, हमरा किछु करऽ के यऽ। ये तऽ हमरा शरीरो चलतै तखन ने काज अहाँ करबै। बुझू। आब हम कंपनी में जाउ का दिल्ली में भदोही पंजाब काज करै जा? हाँ, तऽ अहाँके आँय? अहाँके करऽ पड़त। पाइ के व्यवस्था में लागल छियै, की? पाइ के व्यवस्था कर्जा हेतै। लेबही मन से आँय? ककरो से? आँय, तऽ की करियै हम? कर्जा लेबही ककरो से तो? आँय, तऽ कर्जा नहि लेबै तो तऽ? टांग भी दऽ के चलि जेबै, हम कर्जा सधायब ककरो? माइक बोले तहन जा। आँय? देखे देखे केना बजै छौ? केना आँय? बजै छी? हम मरि जेबै तऽ इरार नहि भऽ जेतै गै? आँय? चुप ना। रे मरि गेल रहितै तऽ संताप टरल रहैत कि चल मार छी तऽ दुनू बेटी के लेने बौआइ छी, जेना लेकिन जिंदा छी। हाँ। जिंदा छी आ तब हमर बेटी एना सात मूर्ख बौआइ। हमरा बेटी के तू पैसा चलते 2.25 लाख रुपया सरकार लेली आ 30 रुपया धरा के तू लैली, ओकरा बियाह करा देली आ हमरा माथा पर बैसल दे। लोग बेटी बियाह छी जे सासुर बसतै बेटी, ई नहि ई सोच के नहि करै छी हमरा माथ पर बैसल रहै। तिलक दहेज ओकर सरकार छी तें ने एकरा छोड़ने छी। हे तऽ जे दिन नहि सकारै छलियै तऽ तोही कहै छली ना बेटी के बियाह करे, बेटी के बियाह हाँ, कर। तऽ जते औकात रहे ओतबे में करऽ के चाही, तो से सकार किया लेली? सकार किया लेली? एकरा जेहन कह देली ना तेहन नहीं हुआ के चाही। एहि लेल कहै छियौ मन से कमो, नौकरी कर, जे बिजनेस कर, जे कर, लेकिन करऽ पड़त। नहीं, हमरा बुते अब नहीं हेतौ कमाए। केना नहीं होतौ? हमरा न अब नौकरी नौकरी करऽ वाला शरीर नहीं रहल। नौकरी करब ई आठ कर्जा घंटा। उठा के छौरी के बियाह नहीं करऽ देबौ। छौरी के बियाहो जरूरिये छी, कर्जा नहीं उठाबऽ देबौ। हाँ, तऽ हमरा जतऽ हेतै हम बियाह अभी करबै। थोड़ी बियाह करै छी? हाँ। बियाह करी तैया ना, अभी केला झगड़ा छौरी करै के छी? रहन सहन ठीक नहीं लगै छी तोरा, नहीं बुझाइ छौ? उ तऽ आ तऽ समझैयौ ने ओकरा, रहन सहन नीक नहि छै। अच्छा। हैं? बुढ़ारी में घी उधारी करै छै सारा दुआ। तू बूढ़ भऽ गेले, तोरा समझाबै छियौ तऽ तोरा भेजा भेजा में नहीं घुसै छौ। आ तीन बार के लंगिया तोहर बेटी छौ, से समझ जतौ, हमर बात बुझ जतौ। तू नहीं बुझबे, उ बुझ जतै। तऽ बुझतै केला नहि, हैं? तऽ तो हमर बात बुझबे, जोला कंपनी में खटका ना नहीं जेबो, नहीं जेबो। हाँ? नहीं जेबो, मरि जेबो, चुप लेकिन रहो नहीं बाबू। जेबो। हमरा आब ओ शरीर हाँ नहीं तो है। मर जो। हैं? हाँ तो मर जो। मरि जइयो। हाँ मर जो। मरि जइयो। मर जाबे, साल हाँ? भर करि जाता। अरे ठीक हम छै। उ करे जाबे, ठीक मुँह छै, कर तऽ ले। तू हाथ धो ले। हाँ, हाँ। हाँ, धो लेबै, जो। हाँ, धो ले हाथ जो। हमरा सब। हाँ, हाँ। चुप ना। ए छोट, हाँ। सारा जखन दिन रहू तखन बेटी के बियाह अच्छा, करबै, बेटी के बियाह। हाँ। ए पाइ रहतै हाँ। तखन करबै। ए, चल मरि हाँ, के आब सारा ठीक छै, हाथ धो ले। चल मरि हाँ, के। मरि जेबो तऽ मरि जेबो। हाँ, चल मरि जो, चल। ए छोट, शांत रह। चुप रह, जा दे। आ देखा दै छौ हम। ये रहलो पर मरि कऽ। दुखैया, हाँ। रहलो पर दुखैया, आ मरे जेबै तऽ दुखे रहत। चल, हाँ? चल, हम कथी देखा जइयै? हम नहि जाइ छी किछो देखे। हम जाइ छी अपन काज धंधा करऽ। बा। जो अपने कहै मन छै से लाइत रहियो। सब दिन उ लेटे खाली करते रहे, पता नहीं कता रहे नहीं रहे। लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? अरे कहाँ दिल लग के जाइ छी? ना तऽ हम अपन दिल तोरा पास, तोहर दिल हमर पास, कतऽ लऽ के जेबो तोहर दिल? ट्रांसफर करके जाइ छी। हाँ। तब आओर सब बता। और सब सब ठीक। एकदम से हरियल देखै छियौ। हरियल किया नहि रहबै? एहिके कारण सब तू ही छी ना। अच्छा। तू ही तऽ हमरा हरियने छी। लेकिन ई बता, तोहर मोबाइल बड़ी व्यस्त रहै छौ, ककरा से बतियाइत रहै छी? अरे मोबाइल हमर व्यस्त नहीं रहे, हमर मम्मी से बात करते रहे, हम हमर नानी से, मामी से, ई सब से बतियाइत रहे। अच्छा, जब लड़का पकड़ल जाइ छै झूठा में तब नानी से मामी से होइत रहै छै। हमरो कहियो पकड़बी तऽ हम कहबै नाना से मौसा से होइत रहै छै। अरे एहन कोनो बात नहीं है। ना। ना, सच्चो कहै छी, तोरा हमरा पर विश्वास नहीं होइए? एक चीज जानै छी? की? हमरा कभी कभी ना एते डर होइत रहै छै ने अंदरे अंदरे। हम सोचैत रहै छी कि तू एते सुन्दर छी, हम एहन छी, कहीं सुन्दर लड़की मिल जेतै तऽ तू हमरा धोखा नहि दऽ दे। अरे एहन कोनो बात नहीं है। सही में? तोरा से प्यार करे छी, वो भी दिल से। अच्छा। हाँ, कारी गोर के में कोनो बात नहीं की मुझे, सिर्फ इंसान के पास दिल रहे के चाहिए, व्यवहार निक रहे। जब काला भगवान राम जी खुदे छथिन छले की। सही बात। अच्छा चल, जे दिन छोड़े के हेतौ से छोड़ दी, कोई बात नहीं। कि हम तोरा छोड़ सके छे कभी जिंदगी में? ना। ना। अच्छा। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, आग लगी है प्यास बुझी है, आग लगी है प्यास बुझी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। सही में डर होइत रहैया हमरा। हमरा अपने डर लागैत रहे, तू एनी आ ना अब कह। अनि क्रीम के धूप लागैत रहै छै। ओनाहितो तू किरिन के धूप से कम लागै छै की? अच्छा, कहि ना, हम राति के अंधेरी लगै छै अन्हरिया। नहि, कथी देखै छी? गेन्नी देखी ना। लोक आर के देखै छियै, डर होइत रहैया हमरा। डर के कोन बात? किया डर नहि करबै? अच्छा, तब आओर बता। और सब सब ठीक है। ठीक छै। कहली कि सब दिन मिलल जुलल मिलल जुलल करबै, कतौ कतौ चलबो करबै घूम फिरै लए। कतऽ जेबी घूमे, बोल? छोड़ी आरके देखै छै अपना बॉयफ्रेंड के साथे होटल जाइ छै, कोइ पार्क मे जाइ छै, कतौ बाजार जाइ छै घूमै लए, तू तऽ कहियो नहि जाइ छै हमरा संग। अरे तोरा जब हम अपने साथे पूरा दुनिया घुमा दै छौ, पूरा जन्नत के सैर करा दै छौ, बाजार में की रखल है? तू हमरा दिल में तो घुस के दे देखी। अच्छा। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा, मेरी मोहब्बत में कितना असर देखो ना, कितना असर देखो ना। तोरा मोहब्बत में तो सही में बहुत असर छै तऽ जे दूर जा कऽ भी हम पास आबि जाइ छी। केहन केहन पत्थर के पिघला दे है अच्छा हमर मोहब्बत। हाँ। सही में सुन ना की अब जाइयो के तैयारी करे के छै, कोनो तऽ घर नहि छै जे भरि भरि दिन लगल रहबै। ठीक है तऽ ठीक छै, जाइए। ठीक, बाय बाय। कहै छियै जन बनिहार के देखतियै छबाली के मेघ बुनी के दिन होतै, घर घर पानि पानि भऽ जेतै। हे खाय लए भऽ गेल? ल भूख लागल खाय लए दिअ। हमर एकोटा गप तऽ अहाँके भेजामे घुसै नहि यऽ। घूम फिर के अबै छी, भर ढाकी ठूसल ला दिअ। खाना बनल छी लेकिन हम अहाँके खाना नहि देब। नहि देब? ना। हे खाय ला नहि देब तऽ हम भूखले रहबै की? भूखले रहू चाहे अहाँ सुतले रहू, हमरा तऽ ऐसे मतलब नहीं है। अहाँके की कहने छलियै हम? जे बेटी के बियाह कैली तकरो टेंशन यऽ हमरा माथ पर, जे कुमार छी तकरो टेंशन यऽ। हाँ। अहाँके बेरी बेरी कहै छी, अहाँ जाउ नौकरी करू, कतौ खोजू नौकरी करू, पाइ कौड़ी होतै सब दुख भागि जेतै। पारे पाइ रहतै तऽ हम बड़को मेहमानवा के किछो देके या की करबै, छौड़ी के भेज देबै। अरे तऽ नौकरी करबै तखने समस्या जेतै की? हाँ तऽ आँय? कर्जा लिया से किछु नहीं हुआ वाला छी। कर्जा तऽ बुढ़बा लिया नहीं देबू तोरा। कर्जा किया नहीं लिया देबै? कर्जा आँय? के कोन बेटा साथ हतौ रे नी? है? तोर एक मुँह से देश गाली दोसर देश से कर्जा लै छै। अच्छा। आँय? आ हम समाज में छियै तऽ हम कर्जा नहि लेबै? ना, तू मुख्यमंत्री छे, प्रधानमंत्री छे, जे तू देश से आ विदेश से कर्जा लेबही आ देबै भी। आ तऽ कर्जा एतना लेबै तऽ औकात सधेबो छौ, करबै मनसा ना। ओतबे में रहल आँय? कर, बुझले? सधेबो करबै ना। कर्जा लेके हम बियाह नहीं करऽ देबौ। एकटा बेटी में के कर्जा एखन तक हमरा माथ पर तांडव कऽ रहल है। बेटी के छौड़ी के बियाह में के नहीं कर्जा लै छै से कहू तऽ? हम किछु नहीं जान छी। अहाँ नौकरी चाकरी करू, बिजनेस व्यापार करू, पाइ कौड़ी के व्यवस्था करू, तब छोटकी छौड़ी के बियाह हेतै आ जे पाइ बचतै से बड़का मेहमान के बजा के हे देबै भगवान। आ बड़कियो के सब। गे हमरा अखन भूख लागल अछि, खाय लए देला। हाँ तऽ जो ना काट के खोगा ना टुनकी वाला, हम ही देख फिरिया तोरा। आ तो हम ही परेश दैत के नहि फिरिया। देबही? ए आधा आँय? आग डार दै छियौ। परेश के नहि देबही? बड़ तोहर मन बढ़ि गेलौ ये, बुझली ना? ककरो कहै छै जो मरै लए आ मरि जेबौ ना तऽ राड़ भऽ कऽ बैसल रहिया। जाउ अपने परेश के खाउ, जे कहियो ना परेश के खेलौ से आब परेश के खाउ। खो तो ही सब हुरे तोरा जते हुरबाक छौ। बेटी के बियाह करता बेटी के। कते दिन भेलै पाइ लेला, अभी तक पाइ नहि देलकै। एतेक हमरा काम अछि पाइके। सुनब ने? हाँ कहू। एना कि हम मुँह कान भेल हन? जा ते अहाँ जकाँ सुखी में रहती तब ने हम हमरो मन खुश रहै। जकरा पर जे पड़ल रहै छै से भोगै छै। अरे तऽ सुखी हम दुखी खुश रहू आ चाहे दुखी रहू। तऽ सुखी दुखी के की भेलै? हिनके लगमे जाइ छलियनि ताहि दुआरे हिनका टोकलियनि हन। हमरा हमरा ओतऽ कथी लए? कथी लए बिसरि गेलखिन? कथी लए से कहू? बेटी के बियाह भऽ गेलनि, भऽ गेलनि। बुढ़वा जे आयल रहै जखन बराती दरवाजा पर आयल, हमरा कहलकनि जे कनिया हमरा एकटा पैसा नहि है, सब ई हमर पाग पगड़ी राखू अहाँ। तऽ पैसा देने छियनि, बुझलखिन? अखन कहै छथिन ना जे तऽ पाइ देने कथी छियै लए? तऽ ककर हम बुरा लेलियै जे अहाँके पैसा हम बुरा लेब से पहिले कहू। अरे तऽ नहि बुरा लेलखिन तऽ हमरो आब जरूरी जे रस्ते पर हमरा तगादा केने छी अहाँ। टेंशन पर टेंशन नहीं दियौ। कोन एहन राजा महाराजा जब अपना बेटी के बियाह में लेनी देनी करे छै तऽ हम तऽ जानिए के हम गरीब आदमी छी। अरे तऽ तऽ पाइ सब देने छी नहि तऽ पाइ छै। नहि देब अहाँके हम? नहि देथिन तऽ कहिया देथिन? हमर बाल बच्चा के अथी भऽ जायत, मरि जायत तब ना। अभी हमरा बेटा बीमार है, एकटा अपना मोन कोन खराब यऽ, सूझत सबके रे हम अहाँ से सबके पाइ लऽ देली बेटी के बियाह में जे हमरा बेटी के घर नहीं बसल, घर हमरा बेटी के उजड़ गेल। अच्छा, हम हम जनले जनले रही रहियै, उजड़ यौ, घर हम ही ना, ना, उजाड़ि देलियै। हम जनले रही जे अहाँके नियत में खोट है, अहाँके नजर नहीं नीक है, तो हम अहाँ से पाइ एको गो नहीं लेले रहती, अपना बेटी के बियाह दोसर बादे नेत करती। में खोट तऽ हाँ। अपना छौन से पहिले कहौत। से हमरा खोट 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 हमरा हमरा लऽ लऽ लेलक, लेलक, धऽ देलक। आखन नहि एते सुंदर घर में बेटी के बियाह कैली आ से धोची से हमरा 200 रुपया नहीं चलेलक आ से हमरा बेटी के घर उजाड़ के धऽ देलक। मुँह केकरा से नजर बात लग गई, करो, दिख लग गई, बुझलखिन जानी। नहि, जुबान खाइ केकरा गेलौ, भाई के करोड़ करोड़ खैलियै, करोड़ केकरा करोड़ साग के करोड़ करोड़ खैलियै, करोड़ जे हमरा बसल बेटी के उड़ी बिड़ी लगा के राख देलक। पहिले हाँ? छिछियानी ओहि दुआरे अही से पाइ लेली आ हमरा बेटी के बियाह में उपाय लागल, हमरा बेटी के घर उजाड़ गेल। घर उजाड़ गेल। अहाँ के पाइ नहीं आबै कि हमरा बेटी के नहीं उजड़ै, हमरा बेटी के घर नहीं उजड़ै। हाँ? बसल से पहिले आब जिंदगी से तंग भैया आबि गेल छी। 500 रुपैआ लेने छी। हे भगवान। अरे बैस 500 रुपैआ लेने छियौ। हाँ। तऽ भैया मरि गेलै रौ। आँय? काम छै ने। अरे तऽ काज छै तऽ पाइ एखन नहि छै ने। ए तऽ हम अपने मुसीबत में छी आ चलि एलै हँ 500 रुपैआ के बम माथ पर फोड़ै लए। लेनाइ जानै छै, देनाइ नहि जानै छियै। हे आइ तक लेलियै जकर हाँ। तकरा तऽ देबे नहि केलियै, तोहर कोनो हम पचा लेबह? आइ काम देर में नहि देबै तऽ हम बुझबे करबै पचा लेबै। आइ देबह ने। एक तऽ हमरा ओहिना मुसीबत भेल अछि, घरमे जाउ तऽ उल्टे कनिया माथ पर चढ़ल रहैया। तऽ काम करै छियै तब ने। कथी काज करै छै? आँय, छिनरपन करै छै, चोरी करै छै। नहि बात मानै छै तैं करैया अहाँके। आँय तऽ कथी? आँय, आब बुढ़ारीमे एगो कहतै हमरा नौकरी चाकरी करै लए तऽ हमरा बुते नौकरी चाकरी कयल हेतै? आँय, 500 रुपैआ लए एते एते गोरेके नेने छियै से कहियो तगदे नहि करै लए एलियै। काजो ने देबौ। आँय, कहिया देबै तऽ? कहिया देबै? जब पाइ हेतै तऽ देबौ। कोनो टाइम ने? टाइम कथी देबौ? हेतौ तऽ बजा कऽ तऽ ने देबौ। जो ने, कथी लए माछ खेने छै? पाइ पाइ पाइ। हे भगवान, आब की करू? घरमे जाइ छी ते कुलक्षणी कनिया जे अछि से अलगे हमरा जे छै से नौकरी करू नौकरी करू, नहि धिया पुता बुझऽवला, नहि कनिया बुझऽवला। आब की करू से नहि समझमे अबैया। हे महादेव, या तऽ एहि कष्टसँ उबारि लैया हमरे एहि दुनियासँ लऽ चल। कर्जा वाला से अबैया कर्जा मांगऽ के लेल। घरमे जाउ तऽ कनिया एकैटा बात कहैया कि जाउ भदोही पंजाब कमाइ लए, जाबे नौकरी नहि करब अहाँके खाइ लए नहि देब, कोनो काज नहि करब तऽ नहि रहऽ देब घरमे। ककरा कहबै दो बाबू अपन दिल के हाल? ककरा कहबै? ओ छोरी आबि कऽ माथ पर बैस गेल छै। भरि दिन भूखले छी, किछु नहि खेने छी। कनियाके कोनो चिन्ता नहि छै जे हमर घरवला भूखले हेतै। कहिता कमाइ लए जाउ, कमाइ लए जाउ। बाबू, के रखतै हमरा नौकरी पर? के रखतै एहि उमरमे हमरा? कतौ फैक्ट्रीमे काज भेटतै? कहतै तोरा तऽ बूढ़ भऽ गेल, तोरा बुते कोन काज हेतऽ? की करू, नहि करू? नहि, अरे हम छियै तब ने ई समस्या छै। हैं? नहि हम रहबै, नहि ई समस्या रहतै। एहिसँ तऽ नीक अछि जे मरिए जेनाइ ठीक अछि, मरिए जेनाइ ठीक अछि। हम मरिए जायब, मरिए जायब, हम नहि जीबै, नहि ककरो कोनो संताप रहतै। गे छौरी छै सनिचरी। हाँ बे। कथी रहै छै कनिया तका घुसल? देखी तऽ बाप रे, ई पे पानि के उझिल देलकै? हमरा की पता। बाबू आलो? दीदी सब पूछ नहीं तखन निकल कहाँ। हम ही बता देलिए पानी देखै छी धूल कते उड़े है। आगे बाबू नहीं आलो? कहाँ एलो बाबू? हम कहली खा के गेल होते। ए तू खाली झगड़ा करी ना तू चौबीसों घंटा। भोरे से नहीं आले? नहीं। जखन से गेलो तखन से कहाँ एलो अखनी से? कतौ गेलै देखली नहीं। हम की जाने, हम घर में छली। हम कहली आयल होती खाऊ के गेल होती। एक राति बाबू अंगना के आबै छै तू तऽ चे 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 चे। तू गेली ना उनी एते ना तोरा झगड़ा सबके नहीं कर, बुझाता पापा से हौ। कुछ कही के नहीं। जते जकरा माथा पर टेंशन रहै छै ने तकरे बुझाइ छै। जो तऽ देखी ग, तऽ देखी ग तऽ केम्हर गेलै। हमहूँ कोनो बैसल रहै छी, बेगरते में रहै। तो तू अपने जाही ना तऽ। हम नहीं जेबै, हम जाइ छी बाड़ी में। जो देख।